भऽ गेलै, निकालू। ई मोमबत्ती टेढ़ बेसी है, सोच दियौ। मैथिली बुझै छियै? हाँ हाँ, समझते। समझते? हम बुझै छियै। बुझै छियै। केक अहाँके खूब नीक लागि रहल है देखैमे, छोटे सनके छै लेकिन सुन्दर छै। हैप्पी बर्थडे टू यू, नाम के कटियो, हैप्पी बर्थडे टू यू। रेडीमेड माउस, कियाकि माँ छलैया नहि देखबे केलियै, अंतिम मोमेंट पर अनलियै। कुट्टी के कनि चेक कऽ देखियौ तकर बाद। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर आइ हमर पप्पाके बर्थडे छनि तऽ जाइ छी मधुबनी किछु किछु लाबऽ। साँझ भऽ गेलैए, बुझल नहि कथी आनैके छै, बस लऽ कऽ अबै छी। चलू। जाड़के मौसममे ठण्डामे गाड़िए ठीक, मोटरसाइकिल पर ततेक कपड़ा पहिरऽ पड़ै छै आ तैयो ठण्डा लगै छै। चलू आब मधुबनी चलै छी, लेट बेसी भऽ गेलैए। देखियौ 6:30 आओर 6:30 साँझके तऽ भऽ गेलैए, हम एखन विदे भेलियै। 9 तारीख, 9 दिसंबर पप्पाके बर्थडे। दिनके समयमे मधुबनीमे गाड़ी लऽ जेनाइ पाप छै। रातिके एकदम अहाँके खाली भेटत, आरामसँ जा सकै छी, लेकिन दिनके समयमे बाप रे से बिजी रहै छै, किछु कहैके नहि। मधुबनी आबि गेलहुँ हेँ, कन्फ्यूज होइत हैब, ओतऽ एकटा छै, एकटा एतऽ छै। ई हमर वला अइ, ओ एहिमे अहाँके सेल्फ मेड नहि देखायत। लोग सबके रिएक्शन अजीब होइ छै, गमछा ई सब देखै छै, कनि दाढ़ी ताढ़ी बढ़ल, पता नहि अजीब रिएक्शन दै छै। देसी लोग सबके देखैके आदते बिसरि गेलखिन हेँ, हिनका सबके जींसेमे चाही लोग। पहिले केक लऽ लेल जाय। यौ खाली भऽ गेलै? हँ, भने खाली भऽ गेलै, तैँ हम एलहुँ आरामसँ चैन। कुकुर बिलाइ वाला केक ई केक नीक छै लेकिन ई सूट नहि करतै। ऑप्शन तऽ उएह सब छै, देखऽ पड़तै। 2 दिन 3 दिन तऽ भेलैए, मतलब 4 5 दिन 6 दिन। ई भऽ गेलै, निकालू, निकालि दियौ ने यौ अहाँ। हँ, हैप्पी बर्थडे वाला एकटा दऽ दियौ, कैंडल सेहो दऽ देबियौ, मोमबत्ती। ई मोमबत्ती टेढ़ बेसी है, सोच दियौ। दऽ दियौ, ई दुनू राखि दियौ। शॉपिंग करै लए आइया पप्पा के बर्थडे में, तैयो हमर फॉलोअर एकटा भेट भेलथि है। हाँ हाँ, अहाँ सब मैथिली बुझै छियै? हाँ हाँ, समझते। समझते? हम बुझै छियै। बुझै छियै, चलू ठीक छै। गाड़ी ताकैमे आसानी होइ छै राति कऽ, दिनमे मुश्किल छै। चलू केको भऽ गेलै, केक मोमबत्ती वगैरह भऽ गेलै। पप्पाके जे मिठाइ नीक लागै छनि से लऽ लेलियै। आब आगाँ देखै छियै की करैके छै, कियाकि मम्मी घर पर छथिन नहि, घर पर मम्मी छथिन नहि, कतहु गेल छथिन, तऽ हम कहलियै जे बनले चीज लऽ जाइके छै। तऽ होटल रेस्टोरेंटसँ बड्ड लऽ जाइ छी, ठेला परसँ कहियो नहि लऽ गेलियै। ठेला परसँ लऽ जाइ छी आ तहन पुछबनि पप्पासँ केहन लगलनि। इएह ठेला परसँ लैके छै आइ एतैसँ। माउस कोनमे छै? एहिमे देखाउ तऽ। कऽ दियौ ने, कते कऽ देबै? तोलू ने पहिले, चढ़ैयौ ने, देख लेबै कते चढ़बैके छै। पैघ पीस नहि है, एतनी टा कटने छै, पैघो है अंदरमे। नहीं नहीं, वजन में ये चले। तऽ वजनेमे तऽ जे देबै से दियौ ने, आओर दियौ ने, चढ़ाउ ने, एके बेर हंडी दियौ ने, एते कथी नपै किया छियै? दियौ, हँ, निकालू पीस। केना छै किलो? 1200 के किलो। आँय? 1200 के। ट्राई करै छी ने, एक्सप्लोर करऽ पड़ै छै ने। मौसे जहन एक्सप्लोर करैके छै तऽ अहूँके एक्सप्लोर हेबाक चाही ने। पैकिंग के व्यवस्था दे ठीक रखने छियै अहाँ। एते काल मम्मी नहि छलथि हेँ, मम्मीके कहबे केलहुँ पूरा व्लॉगमे जे मम्मी घर पर नहि छलखिन। लऽ लेलियै ने, समय पर पहुँच जेती घर पर। सॉल तोल के केहन लागै छै कि सज्जन आदमी जेना? सज्जने छियै। मम्मीके समय पर लऽ लेलियै हँ, आब घर पर जेबै तऽ सङ्गे जेबै। एखन रस्तेमे छी, एते सवेरे पहुँचबै ने आइ जे किछु कहैके नहि। घर पर पहुँच कऽ टाइम देखायब की सॉल तॉल पूरा बनने छै। बुझाय मोटरसाइकिल गाड़ीमे सेहो गर्मी लगैए। ब्लोअर चला दिअ? नहि, एनाहे ठीक छी। 8:41 में घर पहुँचलियै है। देख रहल छियै 8:45 बजे। आब जे हेतै से हेतै। लिअ मिठाइ पकड़ू। केक पकड़ू। न, जैकेट गाड़ीमे छै। आओर ई छै मौस। केक संगे फ्री मोमबत्तियो देलकै, लेकिन ई मोमबत्ती देखियौ केहन छै, टूटि फाटि गेलै। एहन मोमबत्ती लऽ कऽ की हेतै? पहिले टूटि गेलै। चक्कू तैयो ठीक छै। केक तऽ देखने हेबै आगाँ ब्लॉगमे, लेकिन फेरसँ देखऽ पड़त, कियाकि ब्लॉग देखै छियै ने। एहि कातसँ कटेबनि तऽ एतऽ राखै छी चक्कू। हैया रुकू। हैप्पी बर्थडे, एनिवर्सरीमे दोसर आनू, बर्थडेमे दोसर। ई राखि देबै सर। देखियौ, अहाँके हैप्पी बर्थडे। एकरा बीचमे दियै? बीचमे देबै तऽ नहि नीक लगतै। हँ, बीचे दै छियै, रुकि जाउ। हँ, ई गरा गेल। आब हिनकर सबके बेर छनि। मोमबत्ती रङ्ग बिरङ्गके। एकरो हमरा ओते जे कहब से नहि हैत। तोर फोन है, रुकू ने यौ। हमरा लागत एखन 3 मिनट। हँ, तऽ 3 मिनट लागत। कनि मोमबत्ती सबके लगा दी जगहपर। से अहाँ 2 टा पी लिअ। इएह देखियौ, कोन मोमबत्ती कखन आ सभटा देलकै कलरफुल। देखियौ, जाइनसँ अन्हार कऽ देलियै, कनि देखेतै। मोमबत्ती छै तऽ बर्थडे, लेकिन दिवालीवला फील लिअ। देखियौ, से टेबल क्लॉथ जरि जेतै तऽ हमरा मम्मी हड्डी तोड़ि देत। इहो जरल, उम्मीद कनिक हमरा जगैए। कोन मोमबत्ती देने छै यौ? एहिसँ नीक तऽ दुकानेसँ लऽ लेतू। लाइट जरा दै छियै आ बेसी लेट करबै तऽ पप्पा तमसा हेथिन, तऽ केक नहि कटेतै, चमेटा खा लेब। केक अहाँके खूब नीक लागि रहल अइ देखैमे। छोटे सनके छै, लेकिन सुन्दर छै। देखियौ, आब पप्पाके इंतजारमे छी। ककरो फोन आयल छनि, व्यस्त छथि। हैप्पी बर्थडे टू यू। नाम के कटियो। Happy birthday to you, happy birthday to you पप्पा। पूरा पप्पा के। पूरा पप्पा के नाम काटि देलियै। तऽ आइ पहिले अहीँके खुआयल जायत। नहि, अहाँके ई वाला खुआबै छी, ऊपरका ई। देखो ने केहन छै तहन ने। हैं, पप्पा के चॉकलेट फ्लेवर ए अपना खेतुन, हमरा नहि छीने लेलहुँ यौ। ई कोन केक खोल? हँ। चक्कू से खुआयल जाइ छै। मम्मी के चक्कू से खुएबै? हैं? तलवार से। तलवार से कहै छै, तलवार से खुएबै। लोग पहिले बर्थडे वाला के खुआबै छै लोग। अपने नहि खा ले। चक्कुए भेटलो है माँ। भऽ गेलै। अहाँके भऽ गेल, आब नहि लेबै? हैं, मौस पर ध्यान देबै आब। हैं, चलू तऽ एकरा लेबै ने। कनिक के सब। हँ, लेबे करथिन, बिना लेने जेथिन कहाँ? हमहूँ कनिटा खाइ छी, हमरा कनि भूख लगले रहै। घरमे तऽ बच्चा हमही छियै, एकटा बच्चा आइए छै। खाउ ने केक आ आइसक्रीम, इएह दूटा चीज चाही आओर तेसर चीज किछु नहि। बियाहमे कतहु जाय मम्मीके तऽ कतहु ताके तऽ आइसक्रीम काउंटर लग। नहि मम्मी, ओ आइसक्रीम टा खाइ छी ने बियाहमे अहाँ? आओर किछु नहि ने? आइसक्रीम बेसी नीक लागै छै। आ केक नहि नीक लागैए? आइसक्रीम अहियोसँ बेसी नीक। तऽ ठंडामे एखन आइसक्रीम आ बर्थडेमे की केक के बदला आइसक्रीम कटा दियै से थोड़े। नहि। लुरि तऽ किछो के नहि है एहि सबके, प्याज त्याज काटेके। प्याज नासिकसँ मंगेलियै, तुरंत अखने एबे केलैए प्लेनसँ। हाँ, के जे धरतीसँ एलै। देखियौ, इएह होइ छै। कक्का छलखिन हेँ, कक्काजियो आइए चलि गेलखिन, नहि तऽ ओहो रहै छलै हे तऽ मोन लगै छलैए। आइएके हुनकर छलनि हेँ जायके। बेसी ताम झाम नहि करैके। अगर अहाँके देसीमे जेना खायके अइ तऽ देखियौ, हम ताम झाम बनबै छी, की करऽ पड़ै छै। एतबे आलू रहै हमरा काटैके। कोनो भूजा नहि बेचै छै जे नीकसँ काटब। बस मासु भात आ काँच प्याज जहन प्लेटमे लगतै, गुम भऽ जाय। ई अहाँके नया डिजाइनके हम देखबै छी प्याज। ई हमर पिताश्रीके कनि बेसी पसन्द छनि, ताहिमे कनि मेहनत अहाँके बेसी पड़त। अहूँ अपना घर पर ट्राई कऽ सकै छी, काफी नीक लागै छै। छिलका छोड़बैत रहू आ तकर बाद एहिमे नून तेल देबै। देखियौ, अभी तऽ एकरो उपाय छै। अगर एकरा अहाँ काटि कऽ हटा दै छियै, देखियौ, लगैया ने जोरगर? आब देखियौ, एहिमे नून आब तेल देबै। नमक हैया। भात बनि गेलै, रुक जाओ। आ तेल एक ट्रक तेल, कते आदमीके तेल होइए, देखियौ होइए तेल। उम्हर अहाँके भऽ रहल छै डिस्कशन जे लेट किया भऽ रहल हेतै। खा लिअ ने। देखियौ, ई कम्प्लीट भऽ गेल अहाँके। ई छै अहाँके नेबोके रस। आब ई भऽ गेल कम्प्लीट रेडीमेड मौस, कियाकि माछ छलैए नहि, देखबे केलियै, अन्तिम मोमेंट पर अनलियै। आ ई सब तेना बन्द करै छै, खोलैमे हमरा छिलैको नहि जाय। एह, ढक्कनके फाड़ि देलियै। देखियौ, ई अहाँके बुझा जायत अहिना ग्रेवी बड कड़गर रहै छै। ऊपरेमे दिअ, साइडमे? हँ, एतनी भात भेटल अहाँके। लिअ स्वाद। आइ हम अहाँके एहन ठाम अनलहुँ हँ जे वीडियो अहाँके बुझल नहि कतऽसँ अनलियै। बादमे बतायब कतऽसँ। बाहरसँ अनलहुँ हँ कतऽसँ। खइयौ पहिले, तहन बुझबै। हमहूँ कनि आनलहुँ। आइ हम अपनो लए अनलहुँ हँ मौसी बाहरेवला। हम अपनो एके दिन खेने छी हुनका लग पहिले, हुनकासँ अनलहुँ हँ। मम्मी रह दियौ। मम्मी नहि खाइ छै, शाकाहारी आदमीके ई सब बात नहि कहियौ। पहिले रिव्यू दियौ, रिव्यू। नहि नीक हैत तऽ सेहो कहब, कियाकि तऽ दोबारा नहि लेबै। बुट्टीके कनि चेक कऽ देखियौ तकर बाद। नीक छै। हूँ हूँ सीधे एकदम बढ़िआँसँ भेल छै ने। बस। गुड्डू काजी चलि गेलहुँ अहाँ, हमसभ मासु खा रहल छी अखन। एतऽ ट्रेनमे बैसला। गुलाब जामुन लेलियै पप्पा, तऽ मम्मी कहै छै जे बेसी छलैए काला जामुन, 20 टा। बेसी बुझाइए कहियौ? कहलखिन आय अनलियै। हँ, अखने रहलै 20 टा काला जामुन। अहाँके बेसी बुझाइए? ओ एक बेरमे खा लेबै? एक बेरमे। दू बेरमे? तीन बेरमे? तीन बेर। जे साइज छै ताहि दुआरे, छोट है तऽ खा जेतथिन। दूटा हम खा लेबै। दूटा अहाँ खा लेलियै? ओ दूटा अपन खा गेलियै, सुतै रहै, थाकल छलथि। दूटा गुलाब जामुन खेबै एकोटा कि नहि एखन? मासु खा लेलियै आओर ई असलीमे काला जामुन छै। देखियौ केहन कारी छै, सियाह एकदम नहि, विचित्र कारी। लेकिन ई काला जामुनके जोड़ा नहि रहै छै। हमर घरमे सबक फेवरेट छै। देखेके बुझाइत है शुद्ध कारी छै। देखै छियै? आब काला जामुन खेबै आ व्लॉग अंत भऽ जेतै, बुझलियै? तऽ देखै लए नहि हेबै। तते मोलायम छै, एकटामे बुझाइते नहि छै। चलै छी आब, अगिला ब्लॉगमे भेटब।